ई आम सब अहाँ सब कहाँ से लबै छियै? गोल बाजार, तुर्किया, मुक्सार, गागनधार, धारापानी, किसानपुर, एते सब तरसँ माल उठाबै छै। ए तऽ अहाँके ई आमके अखन एहिमे कोन कोन आम सब अइ? अभी मालदह छै, बम्बई रहलै, सब खतम भऽ गेल छै। अभी जे छै एहिके बाद नहियो तऽ सिपिया निकलतै, नहि तऽ अमरपाली निकलतै। अमरपालीके ज्यादा चांस नहि है कि सिपिये ज्यादातर है। आ एहिके बाद कथी कहू। आममे सबसँ नीक आम एहिमे कोन होइ छै? मालदह छै। मालदह अइ। सब। अहाँ सब एहिमे सबके प्राइस अलग अलग अइ कि सबके एके रङ्गके छै? सब जेना रेट गद्दी लगबियौ आ व्यापारी लगबी, उहे रेटसँ हमसब दै छी। ए तऽ अहाँ सब उम्हरसँ लबै कतेमे छियै आ केना के एतऽ बेचै छियै? लबै नहि, हमसब पूरा टोके एगो लऽ लै छी। जेना जते दूरमे टोक रहल, 500 गाछी, 400 गाछी, ओना पूरा टोक लऽ लै छी। ए तऽ कतेमे लबै छियै? 5 लाख, 4 लाख एके बेर, 5 साल, 7 साल एना करिके खरीद लै छी। ए तखन अच्छा, एहिमे दबाइयो सब मिलाबै छै कि कथी ओरिजिनल छै सब? दबाइ नहि है, गछ पकुए रही। गछ पकुए छै। ताहिमे अहाँ सबके जे अहाँ सबके अपनो किछु अथी किसानी करै छै, अपनो सब अथी करै, खेती करै छै कि केना? खेती अपना सबसँ नहि करै छी। ई गाछ छै ने, ओ व्यापारिए फड़बै छै। हमसब ओहिसँ एकर जम्मे चीज ओकर सब आम लेली। ए तखन एतऽ भरि दिनमे कते कस्टमर सब आबि जाइए? जे अबै छै भगवान दयासँ 10,000, 15,000 भऽ जाइ।